नमस्कार मैथिलगण, जय मैथिल, जय मिथिला। हम बिन्दु झा मैथिल अपने सबके अपन चैनलमे बहुत बहुत स्वागत करै छी। तऽ हमर आइके प्रस्तुति एकटा परिछन गीत अछि। परिछन गीत जे छै से हम दू लाइन बाजऽ चाहब। ओना सब मैथिल लोकनि तऽ बुझैत हेथिन जे परिछन होइ छै, लेकिन जे किछु बाहरियो लोक जे परिछनके बारेमे नहि बुझै छथिन, मानि लिअ अदर कास्ट जे भी केओ, जे हमरा सबके मिथिलाञ्चलमे जे छै से परिछन ओ भेलै जे बर बरियाती एलाके बाद जे छै से बरके, नया बर जे होइ छथिन हुनकर सबसँ पहिलुक विध छियै परिछन। परिछन मतलब एकटा परीक्षण भेल जे दुल्हाके, लड़काके जे छै से जाँच होइ छै जे बरमे कोनो अवगुण तऽ नहि छै। आ परिछन जे छै से हुनका डाँड़मे धोती तऽ रहि जाइ छनि, लेकिन ऊपरसँ जे छै कुर्ता गंजी सब हुनका खोलि देल जाइ छनि जे पूरा लोक लड़काके देखतै जे लड़का स्वस्थ छथि कि नहि। तऽ ई परीक्षण भेल। एकरा अपभ्रंश जे छै से अपने सब मतलब एकरा परिछनके रूपमे हमसब जानै छियै। तऽ परिछन गीत जे छै से आइ एकटा हमर प्रस्तुति अछि। अपने सबके अगर नीक लागए तऽ एकटा लाइक सब्सक्राइब अपने सब जरूर करब। एतबा अपने सबसँ निवेदन जे ओहिसँ कनि खूब बढ़ै छै। तऽ ई परिछन गीत अपने सब सुनल जाउ। चलू चलू सखी बहिना, सजना हमार हे। चलू चलू सखी बहिना, सजना हमार हे। रतन पलकिया चढ़ी एला दुल्हा द्वार हे। रतन पलकिया चढ़ी एला दुल्हा द्वार हे। नयना में काजर शोभे, गले मनिहार हे। नयनों में काजर सोहे, गले मनिहार हे। चांदन के शोभा देखी मोहे संसार हे। चांदन के शोभा देखी मोहे संसार हे। मुख हो में पान शोभे, हाथ में रुमाल हे। नैना के काजर देखी मोहे संसार हे। नैना के काजर देखी मोहे संसार हे। रतन पलकिया चढ़ी एला दुल्हा द्वार हे। धन्यवाद।